नमस्कार सब गोटे के स्वागत अछि हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मूंगफली के चटनी के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। साथमे कोनो सलाह सुझाव हैत तऽ कमेंटमे जरूर बतायब। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। मूँगफलीके चटनी बनाबऽके लेल सबसँ पहिले एतऽ हम लऽ लेने छी एकटा बाटीमे एक बाटी मूँगफली। एम्हर हम गैस पर एकटा लोहिया धऽ देलियै गरम होबऽके लेल। लोहिया गरम भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै मूँगफली। आब एहिके हम नीक जकाँसँ भूजि लै छी 5 मिनट तक। मूँगफलीके भूजैत एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी मूँगफलीके कलर सेहो चेंज भऽ गेल छै आ ई कनि कनि फूटऽ लागल छै, साथे एकर छिलका सब सेहो अलगऽ लागल छै। मूँगफली एतऽ हमर नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब एहिके हम एकटा प्लेटमे निकालि लै छी। मूँगफली सबके भूजिकऽ हम एकटा प्लेटमे एतऽ निकालि लेलियै। आब एहिके हम ठण्डा होबऽ देबै। ठण्डा भेलाके बाद एहिके हम छिलका सब हाथसँ मलिकऽ निकालि लेब। आब हम एही लोहियामे राखि लेलियै 2टा मिरचाइ, साथमे 2टा प्याजके छोटका छोटका टुकड़ा, साथे 4सँ 5टा लहसुनके कली आओर आधा इंच आदीके टुकड़ा। एहि सबके हम नीक जकाँसँ 1 मिनटके लेल भूजि लै छी, जाहिसँ कि एहिके कच्चापन नहि रहै। एहि सबके भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलैए, ई नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब एहिके हम एकटा बाटीमे निकालि लै छी। एम्हर हम मूँगफलीके सेहो हाथसँ मलिकऽ छिलका सब निकालिकऽ फटकिकऽ साफ कऽ लेलियै। आब हम एतऽ लऽ लेलियै एकटा मिक्सी जार। एहिमे हम राखि लै छी आब मूँगफली जे हम साफ कऽ कऽ लेने छलियै। मूँगफलीके साथ साथ एहि जारमे आब हम राखि लै छी जे हम भूजि कऽ लेने छलियै सूखल मिरचाइ, लहसुन, प्याज आओर आदीके टुकड़ा। साथमे हम राखि लै छी आधा चम्मच नून। नून अहाँ अपन स्वाद अनुसार कम बेसी राखि सकै छी। एहि सबके साथ साथ 1 कपके लगभग एहिमे हम राखि लेलियै पानि। ई सब राखि लेलाके बाद एहि जारके हम ढक्कन बंद कऽ कऽ मिक्सरमे पीस लै छी 1 मिनटके लेल। एतऽ हम चटनी पीस लेलियै। आब एहिके हम एकटा बाटीमे निकालि लै छी। एहिके हम ने बेसी मोट ने बेसी मेही पीसने छी, ठीक ठीक कऽ के छै ई। आब एहि चटनीमे हम खट्टापन आबऽके लेल आधा कागतीके रस मिला लै छी। चाहू तऽ एहिमे इमली भी मिला सकै छी पिसते काल। आब एहि कागतीके हम गाड़ि लै छी एहि चटनीमे। एतऽ चटनीमे कागतीके रस गाड़लाके बाद एहिके हम नीक जकाँसँ एक बेर मिक्स कऽ लै छी। एहिके हम नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलियै। आब हम एहि चटनीमे फोरन धऽ दै छी। फोरन देबऽके लेल हम लेने छी 1 चम्मच घिउ, साथमे आधा चम्मच तोरी। तोरीके सटा एतऽ जीर भी राखि सकै छी। फोरन हमर एतऽ पाकि गेल छै। आब एहिके हम राखि लै छी चटनीके ऊपरसँ। चटनीके ऊपरसँ फोरन रखलाके बाद एहिके हम चमचा लऽ कऽ नीक जकाँसँ एक बेर मिला लै छी। आब ई फोरनके हम चटनीमे नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलियै। ई चटनी आब खाइके लेल रेडी छै। ई चटनी सब चीजमे बहुत नीक होइ छै। पूरी, परोठा, इडली, डोसा, मोमो सबमे बहुत टेस्टी लगै छै। ई मूँगफलीके चटनीके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन लागल सेहो हमरा कमेंटमे जरूर बतायब। यदि ई चटनीके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।